बचलियै अहाँ दूर जाउ कोइ सुनतै तऽ कथी जा रे। कहतै रविता हँ जसनाइ कतऽ गेल छलियै तो सब दूर की कहू ये माय आ एहन बात भेलैया हमरा तऽ हँसिते हँसिते बाप रे बाप पेट छलका फूलि गेल गै माय। कथी के कथी बुझै छी ई तो आय सास मरि गेल तऽ कथी उताने चलबे गाय रोड पर कोन मर्दबा के देख ठिठियाइ छलै तोरा के चल तोरा तोरा मतार के बदला दोसमाय हो आय जाबत काल तक जिंदा छियै तू सब ई नहि बुझिए जे गार्जियन मरि गेल गार्जियन सबटा गार्जियन छियै ठिठियाइए रोड पर अखनी दोसर गोटा देखते कथी कहतै लबरी सब तऽ दोसर कोई के देख के थोड़े ठिठिएलियै देखला खबरदार गए तोहर बाप जे जिंदा रहब तऽ हमरा लग दिन राति रहै छल बैठल बतियाइ छलियै दुनू दोस्ती दोस्तियारे करै छलियै आ मरि गेलै तऽ तो हमरा चिन्हनाइ बिसरि गेलै गाय आँय प्रणाम पाती के करतै प्रणाम कर गोर लाग सीख गोर लाग खुश रह आ तू तोरा नहि संस्कार छो जे कनि सासु भऽ छियौ दोस्त सासु छियौ तऽ गोर लगबा आई माय गमाय गई गोर लाग सुन गोर लाग लू गोर लागि ले हाँ। लू आइ दिनसँ दाँत जे देखलियौ फाड़ैत तऽ 5000 रुपैआ लगतै ने डेंटल ने जाकऽ पूरे दाँत उखड़वा देब बुझले जो घर जो घर जो हो भगवान हो गई दैया सगे केहन होइ छै ई गई कान मुँह दोय कहाँ के हमर साउसो जिंदा छलै तऽ एते शासनमे नहि राखै छलै हमरा कहियो मौका मिले ने तब एकरा हम देखबै छी हमरा तऽ मन छल भौजी मुँह नोचि लीती हम आँय आब हँसू नहि सकै छी आँय घरमे सास ससुर मरि गेली तऽ हमहूँ सब मरि जाउ की मज्जर खस मौत के धम दूसरी कहाँ के चल। देख त कथी लिखल है पढ़ त हमरा नहि पढ़ल गे पढ़ ना नहि होय पढ़ल तऽ कथी पढ़ी आ पढ़ै ला जाइ छी तैयो ने होय पढ़ै ला हैं पढ़ ना कथी तऽ नहि होय पढ़ल तऽ हम कथी पढ़ियो हां कहै छौ जो स्कूल पढ़ै ला त चल जाइ छी घास कटै ला के लथी देबै मत घला कर कथी लए एना हल्ला करै छियै यार ई पढ़ी त कथी लिखल है वेहे तऽ एको अक्षरके जे ज्ञान रहै तऽ तब ने हमरा तऽ अक्षर चलैए पढ़ ना डॉक्यूमेंटस डॉक ए ये डॉक्यूमेंट के होतै कोन डॉक्यूमेंट के हाँ है। ओरिया कऽ राखू पढ़ि लेने रहिती तऽ हमरा से तऽ नहि पूछऽ पड़ल आँय आ पढ़े लेली त की भऽ गेलो मुंह त त नहि दुखा गेलो अहाँ सब मुँहे नहि लगाए आ या या बाबा तऽ कहू कथी आ या या ठीबा के बो हाँ देखै छियै दिन सब दिन अपना सबके गुदान नहि छोड़ि देने या ठिठियाइ छलैया रोड पर तऽ डटलियै या छौड़ाके कहबै कनि समझा दिअ ओकरा कथी कहबै हम समझा दिए ला ठिठियाइ त ठिठियाइ दही ना आइ या केहन बात अहाँ बजै छी आँय दोस मरि गेल तऽ ओहि घरसँ नाता टूटि गेल यै बाउ दाखिल छियै जाकऽ कनिका समझेबै गार्जियन रूपसँ आ कि ओहिना छोड़ि देबै बेटी पुतहु कतहु जा ठीक है जाके समझा देबै हँ जाउ ओते काम कर दे हमरा सबके नहि रहल जाइए क्यों नहीं बजा घरे में खो देब ला। आ खोजब तऽ फेनो देब आगे काम घास लगतै। ला नहि गेलियै नहि कैला नहि गेलियै सुखनवा लागि जाइ तते सुखि जाइ हाँ बड नीक काम कर छलै के नहि हमरा सबके ओना जियल मुश्किल कऽ देने हब के कोन रंग के दोष लगेने छी अहाँ कोन जरूरी छलै दोष लगाबऽ के हेलो कथी से कहने कैलो की आइ छै वकिया छी हम आँय अहाँके कोन दोष मतार हब से ओ आज्ञा हमरा दुनू कोई के मार मारलक या रास्ता पर मरल को हाँ जब नहीं तभी मारते रहो खाली दौ कथी कहै छै उ सब आदमी है ओहन बेसी अपनापन जोड़ऽ लगी की हाँ तो हमरा लग नहीं कहियो जमोरा करऽ लागी अहाँ नहीं कुछो करब ना तो हमरा अपने से करऽ पड़तै अब दोस माय है दोस बाउ है आँय तऽ हम कथी कहियो ओकरा हे तो यहाँ ला चलत कि हमरा ला आँय जहीं तहीं मार पीटतै आँय लोग सब देखतै तऽ कथी कहतै आँय हम कुछो नहि कहि सकै छी कते मार मारलक से देखियौ तऽ खून बहा देलकै हाथ काटि देलकै दवाइ करा लेने भऽ गेलै हम समझा देब हम कहि दै छी ओन रिलेशन तिलेशन हम ने नहि रहै छी बुझली ना हमरा नहि चाही ओन दोस आ दोस मताए अहाँ कुछो करबै कि हम कुछो करू हमरा बुते कुछो नहीं होतो तू जो जे मन हो से करही आब देखाबै छी मर्दानमी के हमरा लग आबक ना कनिका बजला के मुंह हम झाड़ देबै कोढ़िनिया के धोछिया ही कहाँ सौती चलू ये उस मायो से एक बेर अति कर दी ए ए ए ए सुन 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 गए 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 गया कथी कनिया बहुरिया छे आ तू जे जाके अपने से झगड़ा करबी त आदमी सब हंसतू हैं छोड़ दे हम समझा दे अच्छा अहाँ जाओ हम ओकरा कुछो नहीं करबै अच्छा अच्छा अच्छा। चलू ए बौआ तू शांत रह दोस्त माय के की पता इहो बड़का लड़ाकू है स्टील बॉडी वाली है नमस्कार साथी सब के सोच बनौने छी जमीन लिअ क्या जमीन बुझल नहीं है तऽ ध्यान से सुनू अपने जनकपुर के राजर्षि जनक कैंपस से 100 मीटर पूरब 10.75 धूर जमीन पूरब फेसिंग भेल जमीन बिक्री में है। जै जमीन के बाटो 12 फीट है आ मूल्य सेहो एकदम उचित है। ताहि दुआरे लोकेशन पर ध्यान दिया, राजर्षि जनक कैंपस। ताहि दुआरे जल्दी से जल्दी संपर्क करू। संपर्क स्थान नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त कंपनी नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उपमहानगरपालिका, वार्ड नंबर 4, मुरली चौक। कॉन्टैक्ट नंबर 9709047524। इमो व्हाट्सएप के लेल 9852044451। अहाँ के सपना करे साकार नक्शा नेपाल। कथी भेल बौआ? नहि कुछो भेलै काका। कथी देखै छलियै ओहि पोल में? नहि कुछो, कनि कनि लिखल लिखी तऽ उहे पढ़ै छलियै। कथी लिखल है? नहि कुछो लिखल है, छोड़ा, हटाओ। है कहना, कथी लिखल है? कहबो लेकिन तऽ तू हमरा मारबा। है कहना, नहीं मार बोल, कहना। नहि मारबो? नहीं। आँय? नहीं कहबी तब मारबो। रुका रुका, कहै छियौ। हाँ। कलकतिया वाली के चक्कर टीकू से है। कथी बजलिया? टिक्कू से कलकतिया वाली के चक्कर है? हाँ। वही सार बेटी मूवी के हमने छोड़बे। आइगे जे कहलियै हम ढील मारऽ वाला दवाइ लऽ लेबला, देखी तऽ केहन केहन चमकुनिया सब हो। देखी तऽ, गई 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 मारि छुइटे जाइ, केहन ओझरायल है। जहिया ससुरा लऽ कऽ सासुके देखबियै ही ढील लीख सब बज्जर खसौ धऽ कऽ। देखी ने, देखी ने, देखी ने, देखी ने। चार बेटी गई के। अरे मार की वाला रे, वाला कैला मारे छै? देखी गई। ए हां, ए रुक, ए या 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 कर मार के मार ए जा गए गए दया के मार भूत मार के। तू चुप रह, त तोरा खून काटबो आई एकरा। कथी? केना मार छा मार की ता? गए मार कैला मार, पूछ कैला मार छी? गए की जाने गेलिए कथी भेलैया। तोरा नहीं मालूम हौ? के कथी? आय? नहीं मालूम हौ? नहीं है मालूम हमरा। आय? नहीं। नहीं मालूम है? गए बाय गए बाय आया गया मैया। तू सोच, कोन गलती केने छी? तोरा तऽ बगैर गलती के तऽ नहीं मारै छियौ, जब गलती करै छी तबे मारै छियौ ना। कथी करबी मांगे? की जान गेलिए कोन भूत मिर्गी लगलै ओकरा। गए गे थुरि तारि देल हमरा। कहाँ कोनो गलती केलिए? भोरे से तऽ ओकरे ला खाना बना के रखने चलिए। तऽ केला मारल को? पूछ गेला ओकरा से, थोछिया ही कही के बाप थोड़ि देलकै, बेटी हमरा दिमाग खाइया। कथी भेल हौ? ओहो! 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 कैला मार जाओ? कैला मारै छियौ आर कहीं के आके मारे दे। कथी भेल तोरा? जो ओहने मारलियो। कोनो जे गलती करबी ना तऽ सार तोरा की करबौ से तोरा थाह नहि चलतौ। सार के हम सोचै छी तऽ हमर दिमाग पगलाइ है। तोरा कथी भेल से? केहन ऊ है आ केहन तू छा। के के रे? नहीं, कोई दोबारा गलती नहीं करिए। जाइ छ कहे लागी घरे। आइए। हाँ। दोसमाई घर नहीं गेलियै? कुछ भेले से? नहीं, ओहने हाल खबर पूछे लागी, केना है नहीं। अरे बा, दोसर दिन दोस्त माई के नाम से अहाँके तऽ बोखार लागि जाइ छल, आइ कैसे हाल खबर पूछा जाए ना? नहीं, ये तऽ अहाँके दोसमाई है तऽ भेटल नहीं जाए, हमरा से बजब की नहीं ने, अहाँ से तऽ हम। से तऽ है दोस्त माय, बड़ दोस्त माय जा। कथी भेलु? कथी कहियो रे, 3-4 दिन सब रे दिन मुंटा चलैया रे बेटा। कथी भेलु, कह न, हम बेटा छियौ ना। रे तोरा दोस्त बाप तऽ कहै छियौ। हाँ। 3-4 दिन सब अबैया आ फटाफट मारै है, पता नहीं लोग ये। मारी हो, कैला मारू से नहीं कही हो? रे बउआ, से बचबे नहीं करैया, अबैया गोदाइ गोदाइ का पीट देल। आ तब जे कहबे कैला मारली तऽ हमरा कहिए तोही पता लगो, हम नहि कहबो। आइ गेल तऽ दोस्त बाबू पहिले से कहाँ छलू एहन? के जान गेलियै कोन बीमारी लगलै। देख, कोनो बड़का बात होतै, बुझले? हाँ, ओ तऽ उएह पता लगबै छी कैला मारली है। उचली कथी बुझै छी, देह ने चोट लागल है, हाथ में नहि मारऽ लगबै अखिनते। गार्जियन एतऽ दुख में हो, तो सब फुसराहट करै छै। कहाँ कुछ बजलियै? अच्छा, कनिया के समझा दे। होतै, जो जो ठीक हो दोस्त बाबू। ए चल ना। चलो। हौबा, के ई लिख देने है? हगना काका जे देखतै तऽ पीस से तऽ है घर भरतै। सार बुझाइ मरे के पाइक चिल्लाइले ओकरा। के एना लिख दी सब तोर फोन में? कथी भेल रे? कैला हमर नाम लै छी? आय? कैला हमर नाम लै छी? नहीं कुछो हो। कथी देखै छियै पोल में? कथी लिखल है? आय? कथी लिखल है एहि पोल में? हाँ। तोरा कहबो तऽ तू मारबा हमरा। कह ना, कथी लिखल है? मारबह तऽ नहीं? नहीं मारबो, कह ना। पहिले क्रिया खा हमर। सार के जे कहै छी कहै ला, देखबा ई बात बुझै छी। कह ना, कथी लिखल है? मारिया नहीं। ठीक है, नहीं मारबो। कलकतिया वाली के चक्कर धीरज से है। कथी बोललिया? कलकतिया वाली के चक्कर नहीं, धीरज से है। सार बेटी मुकी के कत्ते कत्ते चक्कर चल रहे, छोड़बै नहीं आई फेन हो। बच गेली हम हो पा।